सबसे पहले प्रणाम सब गोटा के। और आइ से जे छै अपन मातृभाषा मैथिली में हम व्लॉगिंग शुरू करा जा रहल छी। तो आउ अहाँ के देखबै छी जे मिथिला के एकटा गाँव में पूरा दिन केना बीतै छै लोग के। बहुत लोग बिसैरो गेल है जे बहुत दिन से गाँव के छोड़ि देने हेबै, तो उनका सबके याद ताजा कयल जाय। आउ देखी छी जे दिन केना बीतै छै मिथिला के कोनो गाँव में। भोर के 6 बाजल है और रौद एकदम कड़ा निकलि गेल है। और हम छी मिथिला के एकटा गाँव ककरोल, जे कि मधुबनी जिला में है। ओतऽ हम अखन एलहुँ हैं दुर्गा स्थान। ई ककरोल के दुर्गा स्थान छै, तऽ एतऽ भोर में प्रणाम करै लेल एलहुँ हैं। चलू अहाँ सबके और हम देखबै छी आगू जे दिन केना केना चलै छै एहिठाम के। तऽ भोर भऽ चुकल है और मिथिला में अगर भोर भेल तऽ चाय लोग जरूर पियत। तऽ चाय के दुकान खुजि गेल है, चलू देखबै छी। यौ तऽ चाय बनि रहल है, जेना हम कहलहुँ चाय दुकान के। तऽ भोर भेल तऽ चाय जरूर हेबाक चाही, मिथिला के ई कल्चर छै। और ई सब आदमी जे छथि से चाहे के इंतजार में बैसल छथि। सबके चाय भेटतनि आब। संजीव बाबा देखियौ चाय, और कुछ आदमी सिगरेट बिस्किट सबके सेवा लै छथि एहिठाम। तऽ ई चाय के दुकान भऽ गेल। अखन दिन के 11 बाजि रहल है और हम अपन कलम में आयल छी। देख सकै छी यहाँ पाछू गाछे गाछ है। तऽ कलम जे छै आम के बगीचा के कहल जाइ छै मिथिला में। तऽ आउ अहाँके देखाबी जे कलम के की नजारा है। आम के गाछ सब आब खाली भऽ चुकल है, जेनाकि देख सकै छियै आम के सीजन आब खत्म भऽ गेल छै। एतऽ हमरा बकरी देखै लेल भेट गेल, जेकि आब बस गाँवे में अहाँके देखै लेल भेटत। बकरी सब चरि रहल है, पूरा देख सकै छियै बकरिए बकरिए। और इम्हर अहाँके हम और किछु देखबऽ चाहै छी। एतऽ अहाँके ई पोखरि है, पोखरि साइड में अहाँ देख सकै छी जे महीँस के सेहो नहायल जा रहल है। ई सब चीज अहाँके बस गाँव में देखै लेल भेटत। महीँस के नहा रहल छथि देखियौ। और बकरी चनेहार सब जे आयल छथि ओ सब अहाँके उम्हर खेला रहल छथि। सब गोटा खेल रहल छथि, देख सकै छियै सब गाछ सब पर खेला रहल छथि। और वएह गाछ पर सेहो चढ़ल छथि कोइ, देखियौ ई सब खेल रहल छथि। उम्हर हिनकर सबके बकरी सब चरि रहल छनि। चलू अहाँके हम और चीज सब देखायब आगू। के 3:30 4 बाजि रहल है और हम गाँव में निकलि गेलहुँ हैं। तऽ देखबै छी जे अखन की केना माहौल छै। के दुकान है, हिया ललित चाचा छथि, आई भांग बेचै छथि। भांग के दुकान है, एतऽ आब लोग सब एता और भांग ग्रहण करता। इम्हर ई पेपर पढ़ि रहल छथि, दुकान सब खुजल है। गाँव के जे जेना माहौल है। और अहाँके हम देखबै छी किछु किछु। इम्हर अलग माहौल बैसार चलैया। तऽ इम्हर ई दीपू भाई छथि जे चाय बना रहल छथि, और ई भैया सब जे छथि हमर से सब चाय लेल रुकल छथि। ई सुगन भैया छथि जिनकर गैस के दुकान छनि, साउथ इंडियन सिनेमे देखैत रहै छथि भरि दिन। और ई एतऽ एकटा छोट सन मेडिकल स्टोर है, जेकि अगर केकरो गाँव में कोनो प्रॉब्लम भऽ जाइ छै तऽ फर्स्ट एड अहाँ कहि सकै छियै। ओहि लेल ई एकर एतऽ मतलब की कहै छै, एकर हेल्पसँ सुधार भऽ सकैया। और चलू आगू हम अहाँके और तैयारी करब जे साँझमे की केना इम्हर चलै छै। अखन साँझ के समय है और जेनाकि साँझ के लोग सब जलेबी खेनाइ पसंद करै छथि, तऽ भांग वाला जलेबी बना रहल छथि। देख सकै छी भांग के जलेबी। ई जैसा बनैया ओ शायद नारियल के टुकड़ा छै, नारियल के टुकड़ा छै यौ, नारियल के टुकड़ा से बना रहल छथि। ई ओकर घोरल जे जाइ छै पता नहि कथी के होइ छै, मैदा के घोरने छथि। आ एहिसँ जिलेबी ई बनला के बाद एकरा चाशनी में एहिमे डुबेथिन तऽ जिलेबी अहाँके बनि जायत। और अहाँके देखबै छी। और ई अहाँके समोसा लिट्टी ई सब नाश्ता लेल साँझ के लोग सब खेनाइ पसंद करै छथिन। तऽ ई सब चीज अहाँके भऽ गेल। चलू आब अहाँके मैया के आरती देखायल जाय आगू। जेनाकि अहाँ सब देख सकै छियै साँझ भऽ चुकल है। तऽ चलू अहाँ सबके दुर्गा स्थान में जे आरती भऽ रहल छनि मैया के से देखाबी जे केना भऽ रहल छनि। ई आरती दुर्गा स्थान के प्रसाद वितरण दियो यो, प्रसाद दिया ना। आइ के आरती या प्रसाद वितरण खत्म भऽ गेल। तऽ आब हम अहाँके कुछ देर बाद फेर देखायब जे और आगू की होइ छै राति तक। अखन आब राति के 10:30 बाजि रहल है और हम दुर्गा स्थान आबि कऽ बैसल छी, कियाकि गाँव में बिजली के प्रॉब्लम छै। तऽ गर्मीके वजहसँ एतऽ बैसल छियै, तऽ आओर लोक सब बैसल छथि, सब गर्मीसँ परेशान छथि। तऽ ई व्लॉगके आब एतहि अंत करै छी। आओर अहाँ जे छै ई चैनल मिथिलांचल व्लॉग्स ओकरा सब्सक्राइब करू। अगर वीडियो पसन्द आबै, ई अपन मिथिलाके पहिल व्लॉग अइ, तऽ एकरा बेसीसँ बेसी शेयर करी आओर आगू बढ़ाबी। तऽ शुभ रात्रि, फेर भेटब नया व्लॉगमे।